नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि। नमस्कार। छठि पाबनि के हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। जी, छठ माता के नीक से पूजा करू और छठ पूजा के हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। जल्दी जल्दी करू नी ये सब चल गेलै गाम पर के। के पता पारा सुगा मिणी राय छठी मैया ये लैया से। भूख लगल छै तऽ हमरे पर झाड़ै छियै। ये झाड़ै छी, जाउ देखबै के छै घर में, सब गेलै ने लाके घाट पर। आ दीप लिअ ना। दीप लिअ, रहल दियौ ने यहाँ में, चलू। हाथ में का बार ना चल ना, ओना जाइ छै दीप लगा। ए, लियौ ना, बान्हू ना। ऐसे बढ़िया हम ही कर दिए पाबनि से नी। हाँ तऽ किया किया ने केलिए? एक दिना सहे जे तते हमस हुमस हमरा पर झाड़ना रहै छै जे। चलू उठाबू। उठाओ। उर्गुदी बरगुदी आरू देना छी भैया। हाँ ये सब कुछ छै। दीप बरै छ? चलू नी, दीप नै बरै छै, ओतै बारि लेबै। क्या क्या पाता पा गीत है ने गावलिया? ना ये हमरा गीत गावेला। ए छठी मैया की जय, छठी मैया की जय। की भेली? के रुकि किया गेलिए? चलू ना। रुकि गेलिए, पोखरि घाट पर चलि एली। पोखरि घाट? हाँ राखू। कतऽ से पोखरि घाट ये? आ ई की छियै? ई पोखरि घाट छियै ये। ए, पहिने राखू ने ये। हाँ। देखै छियै हरियर कंचन पानि। ये एकरा कहै छै पोखरि घाट। एक बेर अगरबत्ती लगा कऽ कर, शुद्ध कर, लगाओ। हम नहि करब शुद्ध, हम एहन घाट पर नहि करब। और तारी बात बुझे के कोशिश करू निनिया नहीं। की बात बुझबै ये? हाँ, एकरा कहै छै घाट, इएह छै घाट। ए सुनू तऽ। की? अंगने में जे लोग खरीदला कोरि लै छै, आ ओही में जे छै बड़का बड़का शहर सबमे जे छै से छठि महारानी के पूजा करै छै। आ एबरी दाबी कोरोना समस्या लए कऽ सबके समस्या छै, सरकार कहलकै अपने अपने घर में छठि करू। से सब हम नहि जानै छी। पूरा सौंसे टोल के लोग गेलै घाट पर, हम जेबै लाइफ में करै ला, हम नहि जायब करै, हम नहि करब। सौंसे टोल के लोग कोई नहि गेलै या। हाँ, अपने देखल के नहि गेलै या। अरे तेरी बात बुझते ही। बात बुझते हम नहि करब ओहि लाइफ में। ई लाइफ नहि छियै ये, पोखरि छियै पोखरि। कहलकै मानी तऽ देव नहि तऽ पत्थर। हम नहि मानै छी ओहन देव के पत्थर। ए पानि रहै छै ने पोखरि में, पानि रहै छै ना? रहै छै ना, बेसी नहि बात के बढ़ाबू। कहै छी ने हम नहि करब एहन लाइफ में पूजा। अरे जा, अहाँ कनी गप सुनू ना। की सुनबै? एक लाइन से अखनी गाम में देखियो सब अपना अपना खेत में जे छै खेदला कोड़ि देना छै, ओहिमे जे छै से करै छै। हम देख एलियै ये, सब अपन अपन लए गेल छै घाट पर, हम ये तऽ लाइफ में करबै, हम नहि करब लाइफ में। जुलूम ताल छै, एकरा के कहतै आब? तऽ भूखल छी, ले सहल रह, छोड़ दे, ले। किया ना बजै छै? चुपचाप चलू ने घाट पर, घाट पर चलू। आरो तोरी। आरो तोरी, आरो तोरी करै छै। ओए अहाँ खड़ा होउ ने एक बेर। ना, हम आबे हम खड़ा। रामलाल भैया। हाँ। चलो ना छेदा घाट पर जब ना, अखन तक अतै छ। ओए तू और एलिया लड़ाई के लगबे ला। एमे लड़ाई के कोन गप? छठ में लोग पोखरि में जाइ छै तऽ तू अतै छ गे? तऽ सुनलियै? जाइ छियै हमरा आर के। सुन ना। की? स्पेशल छठ छियै की हमरा आर के? स्पेशल छै? हाँ। हाँ, लाइट वाला स्पेशल छठ छियै। बा, कोनो काम नहि भेटै छै तोरा? ए, तू एतना झगड़ा लगबै लाबै छी? झगड़ा के कोन गप छै एमे? कोरोना काल में तोरा नहि बुझल जो केना ई समस्या अखनी? समस्या तऽ दुनिया के सबके बुझल छै, हमरे टा नहि बुझल छै, सबके बुझल छै। आ तू जो जो अपन काम करिए जो। ए चलू भौजी, हम ना ना जाबी? चलू ये। चलू, हम ना ना जाई। ना ना जेबा? अरे तोर किछो ने बुझै छी। की नीक किछो गप कहै बजै छौ तऽ छी? खराब लगै छौ हमर गप। तू जो जो। ले हम जाइ छी, नहि जाहो तऽ नहि जा। खोलू। ये कथी ला ओना की चलू की ने भेलै? चुपचाप घाट पर की ही। भेलै भौजी? कथी ला आरो एना करै छी पाबनि त्योहार? अरे, बुआ रे। हाँ। एवरी दाबी कोरोना काल में सब अलग अलग छठ मना रहल छै कि नहीं? मना रहल छै की? कहलकै ना सरकार अपना अपना घर में मनाओ। हाँ हाँ मना रहल एकरा छै। जे से पोखरि जे हाँ जा हाँ जे लोग जे कहते ओना बीमारी के आदान प्रदान की हेतै नहीं हेतै तब केना देखू हेतै। की होइ छै कि समय परिस्थिति अनुसार सब बात के बाते बुझै ने बुझै पड़ै छै छै, चलऽ यार। पड़ै छै की। पूजा भगवान के आस्था से होइ छै, खाली घाटे में पोखरे में नहीं होइ छै की। हाँ, सएह अगर तऽ। एतऽ मन शुद्ध छै तऽ इहो बुझू घाटे छियै, इहो कि नदिये किनार छियै। देखियौ तऽ कते बुझनुक आदमी छै। बुझलियै? समय परिस्थिति के की कहै छै कनि नजरअंदाज करू। अखन देखै छियै ने मौसम केहन बीतै छै, पूरा देश में अहंकार मचल ई छै, छोड़ा ताहि लऽ कऽ। मनोवैज्ञानिक लागत पीएचडी करना छै, कहू एकरो से विद्वान कोइ छै एरिया एहिना में? करू ने पूजा पाठ, बेसी भीड़ भाड़ में जाके नहि कोई मास्क लगेने रहत नहि किछु, दिक्कत भए अखनी जायत ने। आयल रहै ने ओ चूसा लाल गेलै ने घाट सालाल पर। के काम छै घर में झगड़ा लगा के फेर ओ दोसर घर जाए, ओहि घर में झगड़ा लगा के फेर दोसर घर जाए। जे नहि बुझै छै ने ओकरा लिए कोनो बात नहि छै। हमरा बुझै वाला आदमी कम से कम बुझै पड़तै ने यौ जे समय परिस्थिति छै। एते पूजा करे जाउ ने सबसे बढ़िया बाते त्योहार ने नहि करू बुझै सब। छै। आ विवाद नहि करू, पाबनिो त्योहार दिन के सबटा अरहर खतम अहाँ करू। सब कतऽ जाइ छियै? अहाँ सब घाट नहि घरे जेबै? में करै छियै सबके तऽ। तऽ लाधे में करबै अहूँ सब? तऽ हँ तऽ की भेलै तब समय अनुसार चलऽ पड़ै लाइट छै। किया कहै छै हमरा तऽ से जल लगैया दियौ ने, कक्का। जल छै शुद्ध मन से भगवान के अर्जी लगाबू ने, सबसे बड़का पूजा ओ छै। मन शुद्ध छै सब चीज शुद्ध छै। अर्जी बुझलियै? लगा कि मन का फर्जी नहीं कर, अर्जी लगा जे यार। करे जो करे चलि देलियै, हमहूँ लेट होइ छै कनि, विवाद नहि करे जो करे सब कनि चलू। हाँ, कते नीक आदमी छोड़ा कहू तऽ। हँ ये बड नीक छै, करू। अब सलै बार न पहिने करे वाली के दीप में योत लगाओ। लगाय छियै ये, खड़ा भए कऽ मुँह की ताकै छियै? पकड़बै तऽ नहि हैत। मिठाई और आधा घरो में राखि लेलियै या। घर में किया रखबै ये? हाँ ले सलै बा पानि छीट देबै सबटा बा। छीटू न। ओम छठी माता जय छठी माता। अहूँ छीट देलू जी। हँ छीटू खूब के। नहि एटो डोल आनि कऽ ढारि दियौ ने देह पर। अरे एहिमे नेहेबै नहि छै कोनो। हम लागि गेलै ओहि दीपे में लगा ने लिअ। नहि बोलू ने ई। तऽ ले जो पोखरि जो जो पोखरिमे इएह काम हेतै, उठना इएह काम हेतै। कहै छै बेमारी बचि जेतै, बाते ने बुझै छै। आइ काल्हि ताहिमे सर्दीके महीना एलै आओर कहै छी तऽ बिना बुझले अखनी एतऽ पूजा करै छियै? हे मुँह धुइया जकाँ नहि कर, करनाइ छौ तऽ कर आ नहि करनाइ छौ तऽ कह पोखरिए जाउ। करू ने चुपचाप बैठना। पोखरि कतला जेबै? आ पोखरि किया जेबै? हमरा गामके तते बड़का भारी बुद्धिजीवी छोड़ा आयल रहै तऽ कहलकै तैयो ने मन एकरा शान्त होइ छै। एहिमे यौ हँ हम पकड़ा पकड़ा दै छी, अहाँ हाथ उठेने जाउ। एहिमे जाउ सूरज कोनो माथ उगल केना माथ रहबी। हँ देव के पानि छीटू नहीं। हैप्पी छठि, हैप्पी छठि, हैप्पी। हाँ ये भए गेलै हैप्पी छठि। लाबू पहिने कोन देब? पकड़ाबू ने पहिले सूप लाबू। पहिने ई उठा था कोई और छै। जय सूरज भगवान। भऽ गेल रौ एक हने टा के दै छी सब चीज। किया ओना ओना करै छियै? एक घंटा के दै छी, सूपे दए देबै तऽ नहि हैत। ए ले दोसर बेर से ले। ए अरे अथी आरू कहाँ लगेलियै ये? की टीका आरू कहाँ लगेलियै? टीका ये बिसरि गेलियै जल्दी जल्दी में। लाउ टीका लाउ। हे तेरी का सब काम खराब भए गेलै। आ नहि तऽ छोड़ि दियौ ने टीका, की करबै लगा के? टीका बादे में लगेबै। हाँ छोड़ि दियौ। और जे छै पूरे दए दै छी। हाँ लाउ। ई तऽ भए गेल छै ने? हाँ ये भए गेल छै। ई राखि दै छी? एतऽ राखि दियौ ने, एतऽ एतऽ एतऽ। हाँ ओ सूप लाउ। केतारियो राखि दियौ, केतारी भए गेलै ने ये। जो ए अपना जे मुदा रहे मुदा। हाँ ओ मुदा के कहियो छठि महारानी के जिता दियो, मने मन कहियो। हम जोरे से कहबै तऽ की भेलै ये? कहियो न, एहि बेर में कहबै, छोड़ि दियौ ओहि बेर में। रौ अपना छोड़ा का मूल का भी दिया दिया से कहियो एबला भी ये। हाँ ये हे छठी महारानी, हमर बेटा के बहुते विद्या दिह। पढ़ लिख के बड़का आदमी बनिया कही ना। ये कहलिए तऽ ये अहूँ जे छियै ने, सुनै सिखा लए आबै छै सिखा हम की दैयौ कहै तब कहै छियै। छी। अहाँ सुनै लए आबै छै हम की कहै छियै? ए ए ए ए ए करै छै। हेलो, आ किछो खेबो करबै? अखनी आब की खेबै? ए, अहूँ जे ए। छियै ने। दीप के मिझा देबो। किया मिझेबै? तऽ बढ़िते छै तऽ। हँ, बढ़ते जेतै, चलू ने। एबरी दाबी नहि बान्हबै, लोक के देखबै जेबै। हँ, चलू, देखाइते चलू। अथी आरू लए लाब। की? अगरबत्ती के की करबै ई? रहल दियौ ने हम अगरबत्ती। अगरबत्ती अहाँके खाय मांगैया? है तऽ सूप देबै बस, अगरबत्ती मिझेतै ने। नहि मिझेतै, चलू ने। कहली लोक के देखाइते जेबै तऽ चलू ने। एना छोड़ि दियौ, सूप हम लए लै छी। ए। दौड़ी अहाँ ली। हँ हँ। हँ। भैया। हँ। तब हम घाटो में सब छेली एते केली छठि, बड़ी नीक छठि केली, लेकिन तू ए, तू हमरा सामना में नहीं आ। जब छठि हेतै तब आ। हाँ। बक लेलबा, तू हमरा सामना में नहीं आ। देखिए, हम कहले जाइ छियै भैया के घाट से न न जेब, हम न जेब ई। नहीं नहीं नहीं। हैं? हमरा आरके दुइये प्राणी ले जाब। हमहूँ लए लै छियौ रह। ले लिअ सब चीज। ओ हमरा दिए भौजी, ऊ ऊ दिए ने, ऊ कथी के छै ओकरा? ए, अखनी खाय वाला नहीं छै। अखनी। फेर एबै भोर में। ऊ दिए ने, ई नीक लगै छै हमरा खायमे। तऽ अखनी खायब नहि खाय ने लगली? अखनी? अखन नहि खेबा? नहि। ए। रह दिए ई हमरा लग, कखन खेबै तऽ? ए, बिहान अरे के फेर एबै बिहान ने भोर के। कोन दिमाग खराब हमरा करे? तऽ मन चटपट चटपट करै छै हमरा। छठी एहन मैया। हे, हमरा एहन ईख नहि छठी छलै। मैया की जय! जय। छठी मैया की जय। जयो टान कहले। जय कहै छियौ तऽ जोर से बाज ने। बाप रे बाप।